जान गे आ तोरी भैंस आ बाप रे बाप रे बाप रे। हाँ हेलो, आ कथी कहलिए कथी? हाँ भैया। खसी चाहिए खसी, आ नया साल में खसी के पार्टी चाहिए। आ अहाँ बाहर से तऽ आबू, हम खरीद के राखै छियै, पैसा के टेंशन नहीं लाब। हाँ लिए लिए ठीक छै आबू। बाप रे बाप। हाँ भैया। ई खसी जे चोरेबै चोरे बहन आ को काटबै तऽ सबके भरि मन भाते, भरि मन भरि मन। अच्छा। कोइ छै ने ना? आ खोलि लै छी खोलि लै छी। नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। बाबू सब बाबू सब चोरे बहन का लोड़ा है। और अभी तो रुको। हैया हो खसी चुराल का भोसड़ी वाला चोरबा हो, अब पकड़ ले जल्दी आबो जल्दी। आ, काज काज हैया हैया हैया। अरे तोर भाई मार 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 भोसड़ी वाला। बाप रे बाप, अब लाइ छै नया साल गेलै, खसी बकरी पर तक तान दिए पड़ते। बाप रे बाप। आ, ओहि दिन तऽ बुझल है के बात? कथी? ओहि दिन ओकर भैंस खोललन रे भैंस। बाबू को बाबू ये तो चल चल मार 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 तोरी बहिन के, ये तो दुनू चोरे छले। अरे बेटी चुत को बेटा रोक रहा है, अरे भोसड़ी वाला रोक रहा है। अगर बाबू का बाबू 40,000 का खसी छले, बाप रे बाप। नहीं। चोरा ललके करा का अब खेबै जीबै का बाबू सब। अरे भोसड़ी वाला चोर सब के चक्कर में हाथ चोर सब चोर सब सब भर गेल। बेटी चोत को बेटा चोरे मेरे चोर तेरी बहन की चोर। बेटी चोत को बेटा सा आज मर गया भैया।